आब चलि जाइ छियै। आब फेरसँ एतै लोक, आब काटतै। कहलकै गिरह तऽ गेलै घर आ भरि हर पध आइए तऽ मारि कऽ सुता देबै। सब घास काटि लेलकै, माल जाल हमर भुखले रहैए। घरमे सबटा खेनहर भी सब जे छै ने खाइ छै आ पड़ल रहै छै। चलऽ नहि सकै छियै, की करबै? ओहो, देह तऽ सोझे तिलमिलाइ छै। हेतै जाल घर। गो वाह, कथी भद धबै हे गो दसना काका? हे गो, गो की भेलो गो? बुढ़वा कामे करैत करैत मरतै। रह, कनि पानि दै छियै। नहि खौ छै गोबा, बुढ़वा मरि जेतै गो। अच्छेते धान मरतै। रह, ए मरबही कि तू जीबही? की लए के आयल छी तू दुनियामे? की लए के जेबही? रह, बैठले रह। गौ काका, कहबो एकटा गप हम। कान खा हमर बात तोरा हाँ अखनी नहि सुझैत हेतौ। चोन चलि एलौ भूखे प्यासे। कहै छै कि सियान आ कथी ने कहै छै, धिया ना पूत आ कोदारि मेट लगा सूत, सएह भाँज तोरा भए गेल छौ। ए धान कम तोरा मम्मी धान छै सौंसे टोलमे ककरो, हेलो। लेकिन तोरा एनाहिते दशा देखै छियै ने तऽ लाज होइए जीवन से मर के। साला भीख माहौर खा के लोग मरि से जेतै। नहि होइ छै बरो, माल जाल भैंस छै दुआरे पर, देखल नहि जाइए। कोइ देखै वाला नहि छै। जहने बेटा तहने पुतोहु। सबके टेंडर तोरे छौ ने। पुतोह के टांग हाथ देखै छी, धोना से रगड़ैत रगड़ैत उज्जर छट छट जेना पूर्णिमा के चांद। हम कतऽ ए बाप रे, जानै छी? हीरोइन पुतोह क्या के लाबली? ए बेच लेबी माल भैंस बरद एखन तऽ हम की हेतौ? कतऽ छियै? ओहो नहि तोरा मालूम छौ? की भेलै छलै? धत तेरी, तू तऽ कहियो ठाढ़े मरि जेबही गो, ठाढ़े मरि जेबही। नहि बेटा रहतौ, नहि पुतोह, नहि घरवाली आ नहि धन सम्पत्ति, कुछो लए कऽ नहि जेबही। ए पोखरि पर कथी लए आनलिही हमरा? पोखरि पर हम लाबल यऽ? के लाबलकै? अपने घास लए कऽ जाइ छलियै, अर्रा के खसि पड़ली गाछे नहि। की कहबो बौआ, नीक गए तोरो आर के गए एहन बोल बचनी अछि। हाँ। बुढ़वा के मरि जेतौ तऽ नीक हेतौ। हे कथी लए हमरो मारतै, अपनो मरतै? के कहै छै ओकरा पोसै लए माल बकरी? देखी तऽ बुढ़वा या हकर बिकर कानै छै गए। एहने दे रे हमरा हाथी से दे गला देलक, हमहूँ छोड़ि देलियै, नहि करै छियै। एकरे चलते बहै कहबौ कि ई बात कहै बला छै। ए बौ, कहत एहि उमरमे रहलियै घास लाबै लए, काटै बला। तू तऽ अपने बेगरता लाबै छी। तोरा कोइ कहै छौ घास लाग, कुटी काट, माल के खिया, भैंस के पानि पिया? ए 5 5 6 6 डिब्बा भैंस के दोहै छी, दूध एक चूरू जाइ छौ भीतरी? तऽ दूध कहाँ खाइ छियै हम? दूध कहाँ खाइ छी? खाली भैंस के पोसै छी। पोसै छियै दूटा करे कुटुम्ब मरे मेजबाना। ललका चाय बना के कुटुम्ब के दै छी। हम नहि बुझै छियै, पड़ोसिया छियै तऽ हम नहि बुझबौ? हे, दूध बेच लै छी तऽ यार के दए दै छी, आँय? ओहो भोर के जाइ छियै तऽ 50 टका डिब्बा बेचै छियै। अखनियो तक तू दहियार के दूध दै छी, थपरी में लए लै छी आ दौड़ पर उठा दै छी राजगीरा। पानि तानि नहि दिअ दै छै आब। बाप रे, हद कए देली काका, तू हद कए ए देली। बौआ, की कहब, ककरा लए करै छै एते एते? कए कऽ तब अवस्था एहन एलै। हम कहै छियै माल जाल पोसै लए, आँय? हाथी सन देह हमरो खटैत खटैत गला देलकै, छोड़ि देलियै। बेटी पुतहु नहि गुदानै छै, माल जाल पोसि लै छै, 4 बजे उठै छै। सुधे गप कह तऽ काकी। हम एक नहि उठै चूरू छियै, धए कऽ गोबा मारैत रहै छै, घूर धुइयाँ करै लए गोबर करसी सैटा उठबै छै। इएह सब करम करै छै, कोइ नहि भिरै छै। नहि उठबै ने आँय? भिनसर ए, के। के कहै छै एकरा करै लए? तू लए कऽ के सब किछु बेच लेतै। ए, एते जे खटै छियै धन माल पर, एक चूरू तेल कहियो पुतोह टांग में लगेना हेतौ? कहियो जिंदगियो मे नहि। नहि खटबै। एकटा बेटा है, एकटा बेटा है, एकटा पुतोह आ दुनिया के सब संपत्ति छौ। ए की लए के तू जेबही? लादि के देबही? कोइ देतै उठा के ककरो? एक चूरू दूध तऽ कटतै, देबे ने करतै। संपत्ति ककरा देबै हम? तब कहै छै ने, बंगला देखा, गाड़ी देखे, देखे चार धाम के, वहाँ हाट बाजार न होगा, चलोगी जब संसार से, तू सोचो जरा, सोच ले। साथ जाएगा क्या? वएह बुद्धि दै, वएह बुद्धि। जे भी प्रवचनो सुनबी, केहन केहन प्रवचन दैत रहै छै भोर के टीवी। सोच लेने छियै, मरबै घासे आर। की? पता बुझे ने। तें नहि छोड़तै। नहि सुधरतो। कतबो ओकरा घोरि कऽ पियबियै दाना तऽ बहै छै ओहि। हमर बाप रहती ने, कसम मुड़ी पकड़ि के हम घुरा देतौ। तू तऽ ना घिनबै छी अपना की बेटा करबै? पुतोहु। घिनबा दही ने, हम की करबै? धत्, जो जे मन होइ छौ से करिया। हगौ बाबू, बुढ़बा कहै छलै महारे पर गिर पड़ल छै, सचमे गिर पड़ल छै कि की? बूढ़ सूढ़ बोकना हेतै ई। ओकरा तऽ कोन काल लगल छै बुढ़बाके, मरतै कि जीतै, की करतै? कहियो घासे आरि पर नहि मरि जाय। भग जो न बुढ़बा, भग। बड़ा धन माल के चिन्है छै, कहै छै कि क्या करना पा हैया गो बा हैया चलि आबै छै, डेढ़िया लगले छै। एकरा कथी लए भेल ई भरि पाँच के लोग ले के चले नहि जेतो। ले जेतै ए देखी। बाप रे बाप, कहै छै मरे तऽ मरे, कुरी नहि छोड़े। एकरा दए कहलकै हमरा से गिर पड़ल छै पोखरि महार पर। के छी? आँय? जान गेलियो के छियो, तोरे चिकन ठोपी चिन्है छै पुतौ हमरा। छै भौजी हे। हाँ, चिन्है। अखन तो छै घासे बोरा के पजिए ने वएह लऽ के मरतै। तोरे में मरबै। ए तोरा आरके एकटा गप कहत, एहन एहन बूढ़ ससुर ये था तकरा ये रौद में खिटखिटिया ये रौद में यहाँ पठा नहि दै बो छियै। हमर घर के बात बुझबै। हाँ? ई बुढ़वा घास जे काटैया लोभ हे सब टका गिन गिन के आ की करै छै नहि करै छै, बेटी के दै छै कि जमा के दै छै। हमरा आरके एक टका नहि, सब दूध बेच लै छै। हमरा के एक ठोपा दूध नहि काउंटर में जा दै छै, नहि अपना खाइ छै, सब बेच बेच के टका गिनै छै। अरे नहीं सकै छै यहाँ आरके तऽ कमती में कहियो ने भैंस माल बेच लेतै, या कमती में नीचे से 5 बरस जीतै। बेच लेतै तऽ टका कतऽ से गिनतै? तब की नहीं बगत में बोलू एकटा रहतै तऽ दूटा मरतै ओही किनतै। खातिर मरि जेतै। हाँ तऽ मोर अहूँ के तऽ नीक लागैया हम की बुढ़ा के करबै? यहाँ कहै छी। हे, एहन पुतोह जे एहन कहै छौ बात है, तू बापा पुतोह एकरा कथी देने छी? एकरा एकरा कहै छियौ हम। कहै छियौ हम, एकटा भैंस रहौ तऽ दूटा किनली। हाँ? लोग काटै छै एक ठोप ने। दूध देबे ने करै छी बेटा पुतोह के खाय लए पता पोती के। दूध मत नहि केना के लागै। खेतै? बेमार भए जेतै, पानि देखू, फेटने रहै अहाँ छै। दूध खेबै तऽ बेमार भऽ दूध जाउ। में पानि देने रहै छै तऽ कहै छै बेमार पड़ि जेतै। दोहिते कला डोले में दोहि लै छै तऽ पानि। ओना हेतौ, सुनू ने, लोग हम तऽ देखै कहै छियै छै। मरि गेल छै, ओ, पोखरि मार पर जाइ छै, ओतऽ अछिया धधका देबै जे मरि एहने ई गेल। कोना कोन बुढ़वा भए गेल। मरे वाला उमर गोड़ छै। लगे छौ, हम तोरा से नहि सकू। कतबो समझेबै वएह नहि दूटा तीनटा और घास चलू के घर बना ले। चलू, हेतै, अपन एतै उठा के चलू। नहि लेबै घर घास। मे रहतै एतै। कोइ नहि ई दूध लैके छै नहि घास। जा, हम फेर हमरा बुते काटने हम नहि आबै छी। सकबै, ओ बोरे तर मे हम रहि जेबै। हमरा दूध एक ठोप देबे तोरा करतै जकाँ खाइ लए। बोखार नहि छौ तोहर पुतोह। कनि भात ने नहि तऽ खा लै छियै, फेर भिड़ दै छियै ने हम। नहि भेलै, दूटा भैंस छै, 2 बोरा घास लेतै। ओहिना मरि जेतै एहिना। नहि ले ऐ पक बौआ, समझा के हारि जेबै अपन बानी। ए, तऽ पैसा हम की करतै? दोसर बहु करबै। पैसा बैंक में फकिया के दैया मरबी तैया हाँ। देतौ, ओहि पाइ लगा देतौ। पैसे में डाहतो तोरा बेटा पुतोह, पैसे में डाहतो। पैसा सिरमा में ये घोसिया के राखने रहै छी ने, सिरमा तिरमा सब अछिया में डाहि देतौ। नहि पैसा मे डाहबै, डाहै पैसा छै। डाहबै कथी लए? डाहैत कला ऐ, तू एकटा उठा आंगी दे नहि बौआ, रहऽ तोरा देबै कपार पर देह उठा दे। कहै छै ने, पकड़ ने, पकड़ ने, उठे। पहिने जीते बलवा मरि जाइ छै। बाबू कहै बाबू तोहर मरि गेलो। ई सब की सोचै छै? कखनी बाप मरि जा। छोटका छोड़ा केना भेल ई रहौ? सब राखि दियौ, चलू। उठो ने भेलै। कहै छै पकड़ मार दो, तोहर बुढ़वा मरि गेलो। रे सार, रे ए, कतऽ बोरा रहै छी? लऽ कऽ आउ यहाँ और के हम जाइ छी। जाइ कतऽ रहै छी रे? बाप my पर थोड़े सोची दरेक रे। पीलो डंडा कले दिलियै, छोड़ि देलियै, दरबार जाके एलियै गो। उठो ने तऽ कहै छी की। ने पकड़ उठा दे गो, उठा दे हमरा कपार पर गो। ए बुढ़वा के दही ने। बुढ़वा के नहि दै गो। एकरा नहि हेतै, बेदरा छै बहुत। तोरा नहि समरतौ। नहि हेतौ रे, रह ने खसै। सोच के ले ना, सोच रह ने, हमरा लिए दे ने। हेतौ। ले तो ही ले जो। चल अथी तऽ देखे मुड़ी चल माथा गेल। गड़गड़ के लड़िया मुड़िया टूट जेतौ। अरे सोच के का, सोच के बाबू जो। गो, अथी तऽ चल। चल जो लिया है। या। छोड़ा के हेतै। गोर लगै छै, छोड़ि दे। एहन एहन कारबार जान छै तब जहान छै गो। ए तऽ छोड़ि देबै। भैंस तैंस बेच ले, ट्रैक्टरे से खेती करिया, बरद एहन मजबूत मजबूत द्वार पर राखना चाहिए। हेरो भैंस में दूध है जे फायदा देखै छै ने, मने न कहैया बेचैके। 2 डिब्बा दूध में 3 डिब्बा पानि, नहि तोरे हैन नहि हमरे। हमरे हैन, कोनो रहल नहि। जाइयो, नमस्कार छाप में वोट देबै। हेतै। अपने भारी बहुमत सब भैंस के बेचबै। के के कर। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।